मंगलमय हो जीवन सबहक, खुशहाली घर घर। हंसी खुशी सो सब दिन बीते, happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy new year. अपने समस्त मैथिल श्रोता के हम राम बाबू झा प्रणाम करै छी, नमस्कार करै छी, अग्रिम नव वर्ष के शुभकामना दऽ रहल छी और अपार हर्षक संग सूचित कऽ रहल छी जे नवी मुंबई मैथिल समाज द्वारा, नवी मुंबई मैथिल समाज द्वारा मिथिला महोत्सवक आयोजन कयल जा रहल अछि। स्थान खांदा कॉलोनी पनवेल, स्थान खांदा कॉलोनी सिडको मैदान न्यू पनवेल वेस्ट सेक्टर 8 में। अतः अपने सब परिवार से निवेदन अछि, आग्रह अछि जे बेसी से बेसी संख्या में आबी और एहि सांस्कृतिक कार्यक्रमक आनंद उठाबी। और जनकपुर थिक जनक लली के, जनकक हम संतान छियो। जनकपुर थिक जनक लली के, जनकक हम संतान छी। हम मैथिल छी मिथिलावासी, पाग हमर पहिचान छी। जनकपुर थिक जनक लली के। अपने सबसे आग्रह अछि जे अपने सब बेसी से बेसी संख्या में आबी और हमरा सब कलाकार के उत्साह वर्धन करी। जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा विद्यापति।